आइ हम कटहरके सब्जी बना रहल छी। एहन के सुंदर के काटि लेलियै हन। हम कनि अलग बनाबै छियै तऽ देखा रहल छी। और ये तेल गरम भऽ गेल छै, पहिने एहिके हम सुन्दरसँ तरि लेबै सभटा कटहरके। कनि कटहर तरैके लेल, भूजैके लेल जे छै तेल कनि बढ़िआँसँ गरम हेबाक चाही। तऽ एहिमे एहिना कऽ कऽ सभटा कटहर दऽ देबै। देखियौ, आब हमर कटहर हल्का सा भुजा गेलै हन। तऽ एहिमे छै ने एतेक आलू, बस नमहर नमहर टुकड़ा काटि कऽ, कटहरे सनक टुकड़ा काटि कऽ छील कऽ एहिमे दऽ देबै। कटहरमे सङ्गे सङ्गे हम भुजै छियै। बहुत सिम्पल तरीकासँ बनबै छियै, लेकिन टेस्टी बहुत ज्यादा होइ छै, ताहि दुआरे बता रहल छी अहाँ सबके। हम कनि कटहर अलग तरीकासँ बनबै छियै, तऽ अहूँसभ बनायब, नीक लागत। तऽ आओर ई जखन हम एहिमे आलू दऽ देलियै ने, ताहिके बाद देखाबै छी। आब जे छै एहिमे हम नीमक देबै, ताकि आलू कटहर सबमे नीमक जे छै से बहुत बढ़िआँ जकाँ सिद्ध भऽ जाय। आओर हल्दियो दऽ दै छियै आओर एहिके सुन्दरसँ लारि कऽ ढकि कऽ पकेबै। एकरा खूब सुन्दरसँ मिला दियौ आओर एकरा एकदमसँ लाल हेतै तखन तक जे छै से कनि भुजबै। चलू, आब देखाबै छी। हल्दी आओर नमक देलाके बाद, एतेक कटहर भुजलाके बाद जे छै से आब हम एहिमे, अहाँ सबके बुझल यऽ जे हम कनि अदरक लहसुनके पेस्ट बादेमे दै छियै, किया तऽ जरि गेलाके बाद टेस्ट बढ़िआँ होइ छै। तऽ अदरक लहसुनके पेस्ट आब हम एहिमे दऽ कऽ सभटाके बढ़िआँसँ मिलेबै। भुजै कालमे सब सङ्गेसँ भुजाए जेतै। एक हाथे बना रहल छी, ताहि दुआरे कनिक भऽ रहल छै। फेर देखाबै छी आगू। देखियौ, कटहर हमर केहन भुजेलै हन। आलू आओर कटहर सङ्गे एहि तरहसँ जहन भुजा जेतै ने लाल लाल, बहुत ज्यादा नहि करैके छै। आब एकरा हम जे छै से उतारि देबै एहिपरसँ। आब ओहिपरमे कूकर चढ़ेबै, किया तऽ कूकरमे बनबैवला छियै। फेर देखाबै छी। देखियौ, फोरनमे जीरा तेजपत्ता देलियै हन आओर बस एतेक प्याज देबै एहिमे आओर एहिके थोड़ी देर भूजैके छै। देखियौ, कूकरमे एहि तरहसँ जहन प्याज हल्का सा अलसा जेतै, ओहिके बाद जे छै से सारा कटहर भुजलाहा हम एहिमे दऽ कऽ भुजबै। फेर हम देखाबै छी। देखियौ।